आइ होली के दिन छै। मार्केट के चहल पहल अहाँ सब देख सकै छियै, केहन तरह से सजल छै। सबसे चारू बगल व्यवस्था छै, चारू बगल आजू बाजू सौंसे। हैप्पी होली। अहीं बाजि दियौ हमरा बदला। हैप्पी होली। अहीं बाजि दियौ ने, अहीं बाजि दियौ ने, अहीं बाजि दियौ ने यौ। अरे शर्म आता है, अरे एक बार शर्म आता है। कहियो हैप्पी होली। हैप्पी होली। खबर आई है आगे मैंने बता रहे यार, मुझे शर्म आई है। दीपेश राजा। तऽ देखियौ तऽ मुर्गा भेटै छै बगलमे, एहि साइडमे भीड़ छै, इएह दुआरे। देखियौ, एहिसँ आगू चलियौ, ततौ मुर्गे भेटै छै। एहि साइडमे बाजूमे होइ छै किछु भीड़। पहिले जकाँ रौनक नहि रहि गेलै हन, लेकिन तैयो ठीक छै। मौसमो कनि आइ गड़बड़ छै। एहि साइड भऽ गेलै फिश मार्केट, मछली उछली मिलै छै एहि साइडमे। रंग बिरंग के पिचकारी से पूरा मार्केट सजल छै, रंग कलर सब कुछ। संतोष के दुकान छै। हैप्पी होली। सजल है पूरा मार्केट। ई भऽ गेलै अहाँके फिश मार्केट। मछली भेटै छै रङ्ग बिरङ्गके, सब रङ्गके। केना दै छह? 200 के। जे मन है से लऽ सकै। कते लेबह? सब रङ्गके। 180 के लगा देबऽ। ले। 160। भिन्न भिन्न भाँतिके मछली अहाँके भेट जायत। जे खोजबै से भेट जायत। 540 रे। खूब खाउ आ होलीके हुड़दंग करू आ मजा लिअ। ढाई ढाई देखियौ हम बना रहल हैं। केना है? 200। यौ, की हाल समाचार? कहाँ और सब जिंदा है? ठीक छै। बड सुन्दर। आइ होली के दिन छै। हैप्पी होली। हैप्पी होली बोलिए ना, हैप्पी होली। मार्केट के चहल पहल छै, खूब रौनक छै बनल, बहुत सुंदर सजल छै मार्केट। एकदम बनल राहुल छै। स्वीट होम।